कनिया सुनै नहि छै दाइ माँ? कहू ने। पानि तानि लाबऽ ने, लाइ बनेबै। हमरा कपार दुखैया, मन नहि कहैया हमरा बाजैके, कुल्हा लऽ बैठैके। लिअ, लए कऽ आबै। कोनो चीजके लुरि नहि, नहि घरुआर कोनो चीजके। जाबे अपना एबै ने ताबे हेतै नहि। की आयल हमरा एहिठिना कोनो चीजके लुरि घरुआरके। थोड़ा हरदम कहैत रहै छै, माय कहिया लाइ बनेबी, कहिया बनेबी? आब तिलो संक्रान्ति चलि एलै। लाबऽ ने पानि तानि। आबै छियै। धौ, कथी पर आबै छी? घोड़ा पर कि हाथी पर? ई डोल लए धोइ कऽ खम बढ़िआँ पानि लाबऽ, शक्कर लाबऽ, लोहिया धोइ कऽ ला। हम नहि ओते उठऽ बैठऽ सकब। किछो झाड़ि मारि कऽ देना छै। देखी देना कते छै सब दिनके घुसकुली। ई लिअ। गोरा के अथी कर न, लोहिया धोइ कऽ चढ़ा, लोहियामे पानि दही। आनि दै छी पानि। बाप रे, हल्ला करिते रहै छै। बहू करे कतऽ गेलै? नहाय लए जा। जान पर हमरा भी मन हमर खराब भए गेल यऽ। आ तिला संक्रांति ललचा गेलै, इहो नहि बनेबै तऽ वही ने लाइ खेतै, तिलवा लाइ खेतै, आ मुरही लाइ खेतै, आ चूड़ा लाइ खेतै। जते खाय पर सबके शौक छौ, तेहन करैए के ने लुरि छौ। ओ छोड़ा बकरलहा कोना गेलो? रामला किछो आनि कऽ देबो जे करितियै। गेल हेतै ओ ने। हमरो माय बनबै छै लाइ रे। बड़ खसुआ सब जे बिलटो सौंसे गाम के। हमरो माय लाइ बनबै छै, खाली खाइए टा से काम रहै छै। बाप रे, ओते पानि की हेतै? चुरू चुरू आनैत रहबै। आनि लेली तऽ भए गेलै ने आब। की लाभ भए तोहा करबै? ई बनायब तऽ नहि हेतै। हमरा देह हाथ तोड़ैए। हमरा लुरो होना चाही ने बनबैके लागी। मायके देखै नहि छली करैत नैहरामे? नहि देखै छलियै। मायके एना ने गौठा देबै, धए कऽ चढ़बै छी। रर दिअ दे। पजरि गेल आब। नहि पजरलै। लाइमे कम जरना गोटा सटै छा? कनिए धानके बगिया नहि होइ छै, एते धानके होइ छै। मुझा गेल, एने ने लागि ले। पजरि जेतै की? गोटा सुखल छै की नहि? रुकू ने, कनि कनि के दियौ ने। अपने पकड़ि लेतै। छोड़ि दियौ ने। रामलालके कहितऽ कनि आदी नेने अबितियै तऽ लाइमे दैतियै पीस कऽ, सबदगर लगितै ने खायमे। नहाय लए गेलियै। आब की ले हेतै? सबटा एक हमरा महीना से नहि अङ्गनामे नहेलै। सबटा एके रंग भए गेल। तू तऽ बुझिते छह यौ, बकलेल छै तऽ तू अपनो दिमाग नहि लगबै लए हँ? की दिमाग लगेबै? ई हमरा भरोसे लाय आ ताहि राखने रहै बनबै लए। हमरा हेतियै बनायल तऽ ने बना लेतियै। हमरा बनायले नहि होइ छै। पजरि गेलै, चढ़ा लोहिया। भाषण नहि कर। जते भाषणमे सकै छै तते करे। पानि देबै ओहिमे? हँ, पानि दे। धोली लोहिया? हँ हँ, धोलियै। दे, पानि दे। भेल? हँ, भए गेलै। लाइमे बेसी पानि नहि लगै छै। गुड़ कतऽ रखने छियै? आब हमरा पूछै छै? देखी ने कतऽ छलहुँ। बाप रे, पुछलो से बुढ़िया से चलि जाइ छै, तेना बजै छै। धधक धधक दै। घरे मे रहै छै सब चीज, हम नहि देखने रहियै। आँखि खराब यऽ। कए बेर कहलियै लान जेबै आँखि बनबै लए। अथी कहाँ छै? चूड़ा कहाँ छै? तिल कहाँ छै? आँय, कहने रहियै ने हम। कथी लए हमरा ई माथा एते भुका कऽ खाइ छी? घर मे तऽ हम देखै छियै ने। लाबलकै कि नहि लाबलकै? आ नहि लाबने हेतै तऽ हम नहि बनेबै, छोड़ि देबै। काल्हिओ बनेबै, परसुओ बनेबै, चारिमो दिन बनेबै। सब दिन इएह। हम सब दिन जे सामान जर करैत रहबै लाइके, कुल्हो जरैए। देखा ने, भेटलो? ताकिते छियै। मनके आँट कए दैए। कहाँ छै? नहि चूड़ा लेलकै बकलेलहा, नहि तिल लेना छै, नहि आदि लेना छै। कथी लए कऽ बनेबै? भेटल। नहि लाबलका? देखलू हमर घरमे कतऽ राखै छै? या दूटा घरमे तऽ राखैए नहि? नहि लेलकै, नहि चूड़ा लेलकै, नहि तिल लेलकै, नहि आदि लेलकै। मुँहके बनेबै एकटा चुच्चा मुरहीके बनेबै। मुरहिएके बना लिअ ने, कथी धान दिना बना लेब ने, फेरो खोलि दै छी मुरही बड़ा हम। बज्जर खचौगा नहि, हम नहि बनेबै, छोड़ि दे। सामाने नहि छै, मुँह लए कऽ बनेबै जो। केना केना बजै छियै? बना लिअ ने, मुरहिए टाके बना लिअ ने, आन दिना चूड़ाके आ तिलवा लाई बनायब। झोंक झाड़ै छै हमरे पर, जेना हमरे कोनो लए कऽ आबै तेना करै छै। सुनै छियै? नहि सुनै छियै? कहाँ छै कुछो? मुड़िया टाके बना लिअ ने, आन दिना चूड़ा के तिलवा लाई बना लेब ने, नहि हेतै? लाबना रहितियै, कुल्हा पजरल रहै, बैठलियै काम छोड़ि कऽ, तऽ सटाइए ने बना लेतियै हम। कथी भए गेलै? आनो दिना हेतै ने। आन दिन हमरा नहि छै ओते। बुझै छै बेटा ओहने यऽ, कहै छै कोनो समय। सबटा गुड़ तब ले आनली, सर आदमी मुरहिए मे खा। और राखि देबै तऽ जे ढेला देबै से धए दियौ ने, हम राखि देब झोरामे लए जाकऽ। सबटा उठा ना आयल, जहने हूँ तहने हूँ। हमरा मे बैठ कऽ की करबै? तहने तऽ तहूँ छ। मैं हमरे में भरि ना बजैत रहै छै, जेना हमिये बाजार जाइ छियै। हमरा कहू ने, हम आनि दै छी सब चीज कीन कऽ। कहना रहियै करिया गुड़ लेला, हैया उजरा शक्कर लेलकै, उजरा गुड़ लेलकै। जो जो गलत। रिस से फिन फिन लोइयो के फोड़ फाड़ दे। हमरा देबऽ पड़तै, झरे कऽ मरि जेबै। छोड़, अपने गलि जेतै, छोड़ दे ने, अपने गलै छै। कते पानि धए देलकै, कहियो बनेने रहै की ने? बनेने रहियै कि का नहि बनेने रहियै कहियो? मुलका पानि धए देलही। नीक से आँच दियौ ने, चढ़ देना हेतै। की करी आँच? तोरा मुँहमे काम ठुसि दियौ, लगा दियौ मुँहमे। ए, हमरा ले झड़की उठाओ कर नहीं है बेटा गलती, हमरा पर झिमिल झाड़ै छी। हमरा झिमिल नहि झाड़ू, हम कहि देलू। एतऽ बैठली मुँह हाथ झाँपि कऽ, एना कऽ कुकुरिया कऽ बैठल छी, कहियो केना चिन्ह ला ने सामान सब। सिखै छियै हम तब ने करबै। आ भेल जाइ छै, हेतै गलि गेलै, ला ने, नहि तऽ हे आइ देख लही आइ। तिलवा लाई खेबै गे? बनेबै, लाबली तिलवा? तिला तिला बोब तिला। तिल लाबली, चूड़ा लाबली? हम छै ने बुझी ने कनिया का। कंसा बात कनिया का पूछबा? अरे हम ही के मालिक। रामलाल, की जनमलही तू? की जनमलही? की जनमलही ले त। कहिया बुझबही तू? की बुझै छै? हाँ, तू हमर हे हे कपार हमर चाटि के तू खा गेला। दही ने, जल्दी दही ने। लोगा बेटा कते होशियार छै, तू की जनमलही? अगे हम कम होशियार छी गा? तब ने तिल लाबली, ने आदि लाबली, ने गु अथी लाबली, कथी कहै छै, गुड़ कन्हे ले। तिला संक्रांति 3 दिन, एक दिन तिलवा लाई बना, एक दिन मुरही लाई बना, एक दिन चूड़ा लाई बना। सब दाया कुल्हा ला बर। तिलवा संक्रांति 3 दिन। ना ना, बड़ा गो बड़ा का काटने में उधल ना मुरी सूप में। लिए बोरा काट दो। ना हमरा लग। बोरा दांत लगा काटबो। कल के उसका लबा। नहीं, ये हट नहीं करू ना। ले देवता साँझ बाती, बुझली? ये सुनू ना, माय के कहू ने तिलवा। तोरो से वीर भए गेलै धागा रे, काटि दही ने। ये माय के कहू ने, चूड़ा लाई तिलवा लाई नहीं बनेबै? नहीं हट करू ने ये। बोल ने नहीं उठ कर ले, खोल त। हाँ, लिअ, खोलू, हमरा बुझे नहीं तबाह। नहीं लारी। भात में खाइ में लग। गौ my गौ, चलि जेबो हम रामलाल कुल्हाल से उठि कऽ चलि जेबो गौ तते। छोड़ि दियौ ने, ये नहि होइ छै। घर वाली बजबै छौ, ई बजबै छौ, छोड़ि देबै हम। ओहिमे के पानि दही ने कनी। हे रे, ले दे पानि रे, खराब भए जेतै। हे गौ, ए डोल के रखिया, ओना ढारि देतै उ नाश। ई बोरा खोल दिअ ने, हम जाइ छी। तिलवा संक्रांति के मैया जी। ओतबी तऽ छौ तोरा, और छौ की ओतबी? जल्दी कर। जल्दी हेतै? ये गुड़ हमर पाक मन तऽ लेतै। चटर पटर करैया खाय ले, की कहू? गुड़ पाक लेतै तहन ने लाइ हेतै। ठीक, जो हाथ पकड़ मेरा, पकड़ पकड़। काटि देता हाथ से। हे हे हे, देखलियै? अने दही मुरी दही। ई कते काटि देलकै, कनिये बड़ा। देखो मैं गया। हे अखनी ना, हे गौ म्या, की करबै हम? जल्दी मैं करू ना। ऐ तो जो वन जो ई पानि ढारि देतौ कि मुरहिए ढारि देतौ? अगे तिल दे के, घी दे के, तरकारी दालि आरू दे के खिचड़ी कखनी बनेबी? काल्हि आइ लोग बना कऽ सेटा लग। देखो पानि मे खा। खराब भए जेतै, नहि दही भए गेल छै। ये हमर मन तऽ चटर पटर करै छै, कखन एकटा खाय। चटर पटर वाली ओहिना जी सब पानि ऐ, और एहिमे मुरही ला। अरे मुरही। तू एकटा कपड़ा ला, कोनो पकड़े वाला ओना से भंगला। कते दाम ना देखू तऽ। दही ने। और दाम। दही ने, दही। और हाँ, भए गेलै। भैया कपड़ा ले। ये हमरे अथी दै ओकर छियै लड़ली लाल तऽ मौगी मारै छै तोरा ओहि। कनन कनन करै छै हमरे चीज अगर देखल रहै छै पकड़ा ना आनि के दे से हेबे ना करै छै हम दै छी आनि कऽ छोड़ दियौ लोहिया धीप गेलै ला पकड़े वाला बना बना जल्दी बना मैं केना केना ई दौड़ै छै एहिमे हाथ ताथ नहि दिहै दगा जेतौ गुड़ा पाक छै सकर लिअ के माय, पाक लिअ। पक्का भए जेतौ हाथमे नहि तऽ एहिमे हाथ धए दिहे रख ने कनि आओर पाक लेतै कते पाक लगेबै पाक लगा दै छियो एकरा भए गेल छै ये पाक लगबै छै तिला शंकर तगे मैया जी मैया जी करै छै आ बाबूजी ला नहि देहमे पड़ा लेतै मैं आइ खाइ लए देबो ने एगो रे ला भेलौड़ी के कोनो लुइर नै छै मैं सिखा देने भेलौड़ी के की ए हमरा अपने लगल रहू अहाँ कहि दै छी सीखैए खातिर तऽ हम बैठ कऽ छियै तऽ देखैके कोशिश करी जे बनाबी है मैं के तू कहियो बनेने रही जा हम नहि बने तऽ खेलही केना कऽ हमरा मैं के जे छै से बाबूए सिखा दे हँ बापके जेहन लुरि नहि रहू कोनो छी है हाथ दागल जेतौ हमरो दिल हमहूँ लाम कनी यार ले जी निकाल ऐ जी पर बैठा दै छियै एकरा ती झरकि जेतै खा भए जेतै। मैं के एकरा खोब के तिल खियाया ई खोब के बोह तो बूढ़ तली तब हम कहै छै की महकै छै हाँ भए गेलै आब भए गेलै माय छोड़ि दियौ ने यार मुरही दे अरे मुरही देम लागू ने धए दै तू छियै दै ठड़ा भए कऽ हम लारै छियै रह रह कमे के दही कमे के दही हम एक दही दे बेकलौड़ी दै छियै यार बकलौड़ी बकलौड़ी करै छी लुइर कोनो नहि छै लुरि रहि हटा के तऽ लुरि हटा दही दे दे हम तब आगि तापै छियौ दही दही दैते जाही दैते जाही भैया मुरही हरा गेलो मैगे तोरा जे जे मन होइ छौ से रह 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 न चल दिहा लोहिया भने। छोटका देल हँ लोहिया तऽ नमहर लोहिया चाही ने एहिमे मैगे पहिने ला तऽ गोसाई घर में चढ़ा आबै छियै कनिया आरू बनबऽ देत हम ने अखनी कते गदा उघारि करबै आ बिगड़ि गेल हमरा आओर दे मुरही दे मुरही कनिए के लपलप दही ने कनि लुइर नहि छौ तऽ कनि सिखबो कर सिखै बूढ़ भए छै। जेबही तोरा जे पता पोती हेतौ तऽ केना कऽ बनेबही गे बेकलौड़ी ताहि दुआरे तऽ सिखै छै बैठ के ये बकलौड़ी बकलौड़ी करै छै अहाँके तऽ जरैया दाब नहि यऽ काम तऽ करै नहि छै कोनो काम करै छियै हम आओर दे मुरही हे आगि लागि जाइ भीतर मे एगो हम आना छियै मुरही के अथी लाइ के अथी मे तू ओना आगि लगा दिहे मैं के खिचड़ी आइए रिन भी गे खसुआ नहि तऽ काल्हि कहलकै निनबै तऽ नहि सुनलियै कान बहिर भए गेल छै बाप रे खिचड़ी जे सटाक सटाक मारैत छै हमरा नहि नीक लागै छै खिचड़ी खाय लए लोहिया देलकै एक रत्ती के एहिमे हमरा आओर मुरही के दे। लाइ चूड़ा के और लाइ मुरही दे और मुरही दे दे ना आब दे और दे अहाँ तऽ गप पर लगा दै छी की सुनबै ए छीट छीट के दही ना जेना खैर छीटे जे तेना ए, के। भए गेलै रे, हाँ, हमने धैने। छीट ना लोहिया एना मे कऽ। भए गेलै ये चुप ने लोहिया नमहर रहतै तखने एहिमे कते एक बड़ा मुरही लै मैं के एकटा 5 किलो के लाइ बना था अथी म्यूजियम में देखेबे मिथिलांचल में सबसे बड़का लाइ रामलाल के मैं बनबै छै हेते टा के बना है एकरा नेट पकड़ देबे मैं के फेसबुक पकड़ फेसबुक कहै छै हाँ, फेस फेसबुक वे वे फेसबुक बाटी में फेसबुक पानि ला बाटी में पानि ला हमरा मखा मखा सरा से सरा आयतो तऽ लाइ नहि एहिमे झाँकि देम बक एहिमे तऽ रा झाँकि दै छी सब खतम भए जेतै ए तोरा लुइर लेकिन भगवान नीके देनो छु देने छै ने यार खूब देनो छौ की कहलकै केहन भए की- गेली कहलकै लिखाइ आबै मैं छै के और मुरही दही ने नहि देबै ताले हम बच्चा लाइ बनबै छी की यार नहीं बच्चा नहीं बुढ़वा लाय बना पहिने तब बच्चा लाय हैया देखो लोहिया हैया देलकै एक पिचकी के हम की करब हाँ। से कहू। ठीक छै ने हाँ ई तू अपना बहिन ले पठा दी हेतै। देखै छियै बनि गेलै कते नीक हैया सँ। देखी ने हमहूँ बनायब माय लाइ कहली बड़का टा बना देला हाँ हले मिथिलांचल के सबसे बड़का लाय मुरही दे रामलाल के माय बनबै छै से फेसबुक पर दे दे फोटो खींच दे ए मोबाइल में फोटो खींच अरे हम मोबाइल में ना आबै छु लिअ माय दियौ एहिमे तर में दे ने बुझा कऽ लुरि तऽ छौ नहिये प्रणाम गोर लागै छी हम पूजा जनकपुर वाली और जँ अहाँके जनकपुर वाली के वीडियो यानी कि रामलाल के वीडियो दुनू गोटाके वीडियो यदि नीक लागैए तऽ प्लीज चंदन मिश्रा चैनलके अहाँ सब सब्सक्राइब कऽ लिअ आओर हमरा सबके नया से नया वीडियो सबसे पहिने देखबाक चाहै छी तऽ बेल आइकनके सेहो दबा दियौ, यानी कि घंटी सेहो बजा दियौ। साथ जो वीडियो नीक लगे तऽ लाइक तऽ बनै छै ने, लाइक सेहो कऽ दियौ आ वीडियोके सकदू बहुत ज़्यादा शेयर करू ताकि सब गोटा देख सके। धन्यवाद।